जय मिथिला। हम टिंकू झा। आइ कुशी अमावस्या छी। देखियौ, आइ हमसब कुश उखाड़ऽ लेल आयल छी आओर मिथिलाके एकटा पहचान छै कुशी अमावस्या। ई मिथिलासँ सनातनी छै। कोनो भी पूजा पाठ कोनो चीजमे बिना कुशके कोनो शुद्धिकरण नहि होइ छै। आइ अहाँ सबके देखबै छी। देखियौ, काफी आदमी कुश लऽ लऽ कऽ उखाड़ि कऽ चलि रहल छथि। आओर देखियौ, एतऽ किछु कुशो उखाड़ऽवला छथि। की नाम भेलै अहाँके? हमर नाम भेल शोभित झा। हँ बाबा, की कुश? हमसब तऽ एकरे कर्मकाण्डी लोक छी, ताहि दुआरे जे छै से ई उखाड़ऽ पड़ै छै। कनि हाथमे हाथमे ई जे कुश अछि, एकरा की एकरे कहै छै? गौ कोन कुश कहै छै? एकरा गौकर्ण कुश कहै छै, जे गायके कान बराबर हुए। वएह गौकर्ण कुश छै। एना तऽ लऽ गेला है बड़का बड़का झट्टा सब, लेकिन ओ कुश नहि छै। ओकरा मूड़ी खोँटि देबऽ पड़ै छै। पूजा करबऽ कालमे मुँहमे एना कऽ झाँटऽ लगै छथि हमरा सबके, तऽ ताहि दुआरे कुश इएह छै। तहन तऽ मोन बौआइ छनि जिनका, जे से करै छथि, लेकिन असली कुश ई अइ गौकर्ण। देखियौ, मिथिलाके मिथिलाके गौकर्ण कुश इएह भेल। गायके कान बराबर। आओर किछु आदमीसँ बात करबै छी। की नाम भेलै चाचा? अशोक झा। आइ कुश उखाड़ै छियै सब गोटे? हँ हँ। देखियौ, कुशी अमावस्याके दिन जतेक मिथिलावासी छथि। की नाम भेलै चाचा? कारी झा। अच्छा, सब गोटे कुश अपन। यौ, की नाम भेलै? ललित राय। अच्छा, देखियौ, ई ललित राय जी कोदारिए लऽ कऽ आयल छथि कुश उखाड़ऽ लेल। आओर अहाँ सबके चाचा, की नाम? हुनका बूढ़ा के पुछियौ। की नाम भेलै बाबा? भाइ, नाम कहियौ। की नाम? श्यामाकांत। कुश उखाड़ै छियै? हँ। आइ आइए छै अपन यौ। बालक छथि। अच्छा, कुशी अमावस्या। देखियौ, बहुत आदमी छथि एतऽ। एतऽ हमर माछवला कक्का। कक्का, कनि कोदारिएसँ अहाँ उखाड़ै छियै? की करियै हौ, खुरपीमे धारे नहि छलै तऽ हम की करबै? एकदम उखाड़ि रहल छियै तूफानमे। आइ देखियौ, कक्का के साथ उखाड़बै। की मुखिया जी, अहूँ छियै लागल? देखिए। देखियौ, ई जे अपना सबके पर्व अइ, एकटा हमरा सबके बड्ड पैघ पर्व अइ कुशोत्पाटन जे ई अइ। एहि कुश लऽ कऽ हमसब सालो भरि पूजा पाठ, श्राद्ध कर्म सबटा करबै छी। एहिमे आइ जँ कुश नहि, ओना प्रावधान छै जे रोज कोश कुश उखाड़ी आ रोज ओहि कुशसँ काज करी, तऽ ई तऽ सम्भव नहि छै। तैँ मिथिलामे खास कऽ कऽ एहि बातके छै जे औझुका दिन अगर कुश उखाड़ि लेब तऽ ओ कुश सालो भरि अहाँके चलत। रहल मुखियाके बात, तऽ एहिठाम मुखियाके, कलक्टरके, एहिमे सब अबै छथि कुश उखाड़ऽके लेल। नहि। हमर रुपौली घर भेल।